गै my, गै my, दोस्तीनी के रूम तो बुझाई पूरा महल। गै my, गै my, कते रंग बिरंग के बिनले है दोस्तीनी। अरे बा, मोच मोच करही बुझाई देना, स्पंज लागल बिछौना पर। बाबा, आरो बाप रे बाप, शीशिये में फूल सेट कर दिले। लेकिन जे कुछ कहू, ऐसे दोस्ती नहीं बुझाइत होते महारानी। बाप रे, राज दरबार के रानी बुझाते। न है दोस्ती नहीं बुझाए, किचने में बुझाए। बनि गेली चाय। बाप रे बाप, दोस्ती में तऽ बिना चाय पीले जाइ छलैया। कहाँ है सब टी दूध? नहीं, लेकिन कते गहना भाई बनेले दोस्ती में, गहना सब केना करलिए दोस्ती में? कथी सोचले जे हमर दोस्ती नहीं चोरेनी हो? छोड़ि दै छियै, हमरा तऽ मन में कखन भरि दे छाड़ि लेती गहना। ई मौका जे घुमेबे तऽ बाद में कहियो नहीं रानी तू बन सकबे, गरगहना लगबो सकबे। ई मौका नहीं जाय दै छियै। कपो नहि भेटतै। आरो तोरी के, आहा, ओ छन्नरपुर वाली छन्नर बनि गेलै। दोस्ती के आब से पहिले निकलि छै। दोस्तीनी, दोस्त जा, दोस्तीनी कतऽ चलि गेलै? देखी, बुझाइ छै चलि गेलै, चायो न पीलकै। कते लचको करी हमर दोस्तीनी। आ हमर ई जानतै तऽ कहतै कि कैला ने दोस्तीनी के चाय पियली, पितेबो करती हमरा पर। आब कथी करू तऽ चायो जियान हेतै, हम अपने पी लेलहुँ। खेत में के पानी सूखल जाइ छै, कोई रोपो। छोटू भाई। हाँ। कतऽ जाइ छै? ए भैया, चौक पर जाइत रहले सामान लाबे। रे छोटू, बुझली, तू जाइ छै चौक पर सामान लाबे लागी, लेकिन हमर खेत कदबा सुखाइ छै, कनि रोपि नहि देबही? हो हमर भैया। हाँ। खेत रोपे लागी हमर नहीं कोनो बात। हाँ। बुझला, मगर हम नहीं रोपबो। जा, कैला? कैला से बात छोड़ा भैया, हम चाहे छी एहि बेर में हम जन बन के काम नहीं करबे। रे छोटू, बड अगराइ छै तू। सब दिन तऽ जने बन के काम करै छै, आ आइ हमरा कहै छै कि तोहर खेत नहि रोपि देबऽ। आँय, 2 दिन की कमा लै छै दोसर में तऽ साल भरि सुइते के खाय के सोचऽ लगै छै। हाँ हमर भैया, तू बात कैला नहीं बुझे छा? हमरो तो समस्या है। एहन कोन बड़का भारी तोहर समस्या भऽ गेलौ हँ? सुना, कहै छियो, जानबे करै छो, हमरा परिवार के ऑपरेशन कऽ के बौआ भेल, भेलै कि नहीं? आ ओकरा भीड़ भड़ाका वाला डॉक्टर के ई काम नहीं कर लागी तऽ केना हम छोड़ दिए? ओ अरे छोटू, तोरा परिवार के ऑपरेशन करके बच्चा भेलौ ने? ई बात हमरा नहीं छलौ था। एकटा बात हमरा कहत तो, ऑपरेशन करके जब बच्चा भेलौ तो ढौआ तो मारि खर्चा होतो भेल। तो ढौए के बात करी छा, डॉक्टर सब तो सीधे चूसी हो। 80-85 हजार रुपया खर्च भऽ गेल हमर। मगर एगो बात हो, हमर बेटा जे हो, बेटा के देख के हम खुश भऽ गेलो। बेटा हमर बुलंद हो। अरे छोटू, अरे बेटो भऽ गेलौ आ भोजो भात नहि खुएले। एते बड़का खुशखबरी के तू एना छुपा के रखने छै कैला? नहीं भैया, ओहन कोनो बात नहीं। देखो, भोज तऽ खियैत हो, सब पैसा तऽ हमरा परिवार में लागि गेलियै। अच्छा, नहीं कोनो बात, भोज आइ ने काल खियेबो करबो ने, बुझल? अभी हाथ खाली भऽ गेलै हमर। अच्छा, होते ने कोनो बात है, भोज भात तऽ हम खेबे करब, लेकिन एहि साल रोपनी नहीं कैले है तो नहीं कैले है, लेकिन परिवार के एकदम नीमन से देख रेख कर, बुझल है कि नहीं? वो अखन बड कमजोर होते, ओकरा प्रति एकदम ध्यान देने रही। ओकरे लागी तऽ जाइत रहले हम दवाई लाबे। ए, तो जो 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 जो, जल्दी जो। हो तो हम खियेबे करबो। हाँ, ले ने ले, बुझ गेली, ले। देख के लगी है हमरा मुँह पर खुली कि ने। एतबे नहीं, इहो देख, इहो देखा दै छियौ तोरा। तू सब ये हम कहियो जिंदगी में पेड़ सकै छै हो? ई सब सोने के है। है तऽ सोना के नहि टलहा के तोरा बुझाइ छै जे छनपुर वाली टलहे दिन राति पेरैत रहतै? अब सोना पहली सोना पर। एतने नहि, ई देख, ई जे देखबा ने तऽ तोरा फेंट आ जतौ। हम पेरै छियै। देख केहन महारानी बुझाइ छी कि नहि? हाँ दीदी, महारानी तऽ लगै छी। आइए दीदी, कहिया किन लेलियै एते गहना? कहिया गे दैया गे, हम तऽ कहिया कतन कीन कऽ धैने रहे, हम खाली निकाली नहि छलियै अपना पेटी में से, लेकिन आब निकालि कऽ हमहूँ ने एहने पेर खाइ नहि छुआ ना। गरीब हाथ के कहाँ तो सोना चांदी छुए तऽ खिया जाइ है, तू बाते नहि बुझै छ तऽ। हाँ दीदी, गरीब दुखिया के की औकात एते एते भारी गहना पहने के, लेकिन अहाँ पर बड़ छजै हबे ई गहना सब, जे कहियो। हे कनिया, तोहर बात सुनि कऽ ने हमरा तऽ मन औरो खुश भऽ गेल। छजै कि ने? हाँ। आब न गाँव में चलही न, जते मौगी जे झुमका कंगना लगा कऽ आब सबके हम देखेबै जे ओ चंद्रपुर वाली लै एते एते महगा है। एगो बात कहियो कनिया, एते कम गहना न घर में रखनाइ नहीं बढ़िया वाला बात। एते करियो, ई समय कते खराब है, तऽ हम की सोचलियै, कोई गर गहना कीने वाला होतो न तऽ हमरा कहिया, एहिमे से न कुछ गहना बेच लेबै। ये दीदी, अपना टोला में केकरा एते औकात जे एते गहना लैके? ये दीदी, हिनकरे दोस्ती ने बड़ गर गहना सब किनैत रहे, ओकरे कहती ने उहे लऽ लेतन। नहीं कनिया, उ पेन्हल गहना हमर दोस्तीनी नहीं किनी है, बनले बनायल उ किनी है। ये कत गेली, ये लूट गेली, बर्बाद हो गेली। आहि रे बा, हइये छी हम कथी? जुलुम भऽ गेलियै। आहि रे बा, कथी भऽ गेलै? केला ने गला फाड़ि के चिचियाइ छी अहाँ? गे दैया, गे दैया, ये बर्बाद भऽ गेलियै। ये कथी हम गला पकड़ के चिचियाब, ये दुइयो दिन न पहनले छलियै बाबू। हे, कथी अहाँ दुइयो दिन ने पहने छलियै? कथी भऽ गेलै हन घर में से अहाँ और चिचियाइ ने छी? गे गहना चोरी भइए गेलै गे। रे बा, गहना चोरी भऽ गेलै? गे गे एते शौक से किनली, पेनाबो न कैली। बोले तो धइने कतऽ रहलियै अहाँ से चोरी भऽ गेल? ये कतऽ धरबियै? ये सब दिन धैले छलियै, ओतऽ धैले छलियै, ये गायब है। बाप रे बा, उ 7-8 लाख के गहना छलै, आ हम बुझे छलियै कि अहाँ एक दिन ने एक दिन ओकरा हेरेबे करबै। अहाँ कहै छी कि जतऽ धर छै ततऽ रहै छलियै, आ हम सब दिन देखै छलियै कि ओतऽ कहियो धायला तऽ ओहि खिड़की लग धायला तऽ टेबुल पर धायला। एना करू ने, सारा संपत्ति अहाँ बिलटा दियौ। ये केकरा लागी हम कमाइ छी? अहीं लागी नहि कमाइ छी हम? आ हम एकोटा चीज के ध्यान से नहि रखै छियै। आइये हम बाबा दादा के संपत्ति बेच बेच के अहाँ के गहना बना के देली, अहाँ चोरी करवा देली। रे बा, ओ बाबा, कथी भऽ गेलै रे? ओ बा, बा, दाँती लागि गेल बुझाइ। ये मुँह खोलू ना, नाक मुँह बंद करू। ये उठो नहीं। ओ बाबा, एक तऽ गहना ले। अरे बा, ये चुपो नहीं, ये चुपो ना होता है। फेरो 4 कट्ठा फेरो बेच देबै, फेरो बना देबै अहाँके, आब छोड़ू ना। आइये हमरा एकटा बात कहू तऽ, अंगना घर में के सब अबै छलै से हमरा कहू तऽ। ये कहाँ केकरो देखली? ये कोई नहीं आबै छै अंगना घर में, कहाँ कोई आले? के भूत चोरा के लऽ गेलै? हमरा केकरो पर न शंका जाय, केकर नाम कहू? ए, अहाँ चुप, नहि कानू। देखै छी अहाँके दाँती लागि जाइया। हे, पता लगतै, देखियौ ने, अहाँ थाने में जाइ छै एखन दम पुलिस लग। उठू तऽ, उठू उठू, चलू अंगना चलू। के माय, के माय, बेकारे ले कनिया ले ई बात हम बाजि देलियै। ई केहन मौगी है जे आब एकरा कोनो बात केली तऽ दोसरो के जाकऽ कहि देतै। एना करै छी, एहि जे ई नहि बेचबै, नैहरा चलि जेबै कुछ दिन लागिया, आ उम्हरे से बेच बिखन कऽ चलि अबै, एहि गाँवमे केओ जनबो नहि करतै। उछानपुर वाली, ए उछानपुर वाली। कथी कहै छी? ये अनर्थ भऽ गेलै। कथी भऽ गेलै? आइए अहाँके नहि कोनो बात मालूम भेला? अरे पूरा टोला हल्ला है। हल्ला है? ये कथी के हल्ला है? आ एना केला जीव जात कहाँ बजै छी? की कहू, ये अनर्थ भऽ गेलै। बाप रे बाप रे, जेहन नहि होबे के चाही तेहन भऽ गेलियै। ये भेलै कथी? डाका भऽ गेलै, डाका पड़ि गेलै, बाप रे बाप। ये अहाँ जेना मुँह में अहाँके जे लावा फूटैया तेना मुँह बंद कऽ लै छी। ये कहै छी ने, जेकरे रहै छी तेकरे दोस्त के आ दोस्तिनी के घर में पूरे काना रहट है। पूरे कना रोटी दोस्ती के त दांती पर दांती लगी छै। दोस्त मर गेलै से ये? अरे बाबा दोस्त नहीं मरलै या। त दोस्ती नहीं मर गेलै? ये तेरी के रे, दोस्त मरली ना दोस्ती नहीं मरलै। दोस्त के घर में चोरी भऽ गेलै, चोरी भऽ गेलै। जते घर गहना छलियै दोस्ती के त मारे घर गहना छलियै, हमरा बुझाइ 10-12 लाख के घर गहना छलियै, सब चोरा के लऽ गेलै। चोरी भऽ गेलै? गे माय गे माय, गे कोन धोचिया चोरा लेलकै आ कोन बेट खोकी के बेटा चल गेलै ओकरा घर में चोरी कराबैया? हमरा त बुझाइया जे ओकरा घर अंगना जाइत हेतै सेहे चोरबैत हेतै। हाँ। आइ तक हम से ककरो घर अंगना में गेलियै त कहाँ ककरो कथु चोरी भेलैया? वही दुआरे कहै छी हे दोस्त के वो मत दोस्त माथा पटकी है, दोस्तुनी के वो दांती पर दांती लगी, पूरे अंगना लोग पर लोग ठेल देने। ये कैला नी दांती पर दांती लगता है। हमरा सबके जे इतना टाके चोरी भ जाइया, कोनो सामान हेरा जाइया त बुझाय फसरी लगा के मर जीती। आ तब ओते ओते संपत्ति है केना कह के है दोस्त के बियाह में के गरना। और अहूँ कहली कि गेल रही त ये हमरे से ऊपर से नीचा हम गेली ना त एगो अथी किनल का। कते दिन पहला के दोस्ती नी आ देखियो गायब भ गेलै। गे my गे my, आब त युग में भूर होय है, केना घरो पैस के केकरो सामान चोरी भ जाय है? आ एम्हर ओम्हर के चोरी हुए तब न, ई त एते बड़का सोना चोरा के ल गेलियै। ए त हमर दोस्ते है या दोस्तीनिया है, उ चोर के त पता लगाइए लेतै। पुलिस में निवेदन सेहो दे देल कि देखियो न चोर बचे न सकतै। गे my गे my, police में निवेदन दे देलकियो? हमरा बुझाइया हमर घर वाला के हमरा पर शंका नहीं गेलिए। भगवान एहने बचा दिया, मैल कान बना